के, तऽ हम चाहबनि जे दर्शक बेसीसँ बेसी मात्रामे एकरा देखथिन आओर हुनकर कन्फ्यूजन जे भी छनि ओ क्लियर हेतै हुनकर। आओर I think youth सबके बहुत पसन्द हेबाक चाही। पृष्ठभूमि एखन एखन कहानी के डिटेल नहि कहब तऽ लोक देखथिन तहन ओहिमे पता चलतै, लेकिन अहाँ बुझि लियौ कीवर्ड हमर ई छै ई नून रोटीके अनएम्प्लॉयमेंट प्रॉब्लम, माइग्रेशन प्रॉब्लम और सेल्फ एम्प्लॉयमेंट, ई तीन गो के लऽ के जे छै से एहिमे चारि गो यूथ्स के कहानी। ऑडियंस अखन एक्चुअली ई नून रोटीके बुझि नहि पाबि रहल छथिन जे ई कोन चीज पर छै। बहुत लोकके लागि रहल छै जे ई नून रोटी एक्चुअली नून रोटी जे खायवला होइ छै अपन पेटके लेल, ई से नून रोटी छै, बट ई ओ चीज नहि छै। तऽ एहि लए जरूरी छै ऑडियंस सबके ई देखनाइ जे एक्चुअली ई नून रोटी छै की। नून रोटीके बुझऽ लेल हुनका ई देखनाइ बहुत जरूरी छै, हुनका सबके एगो कन्फ्यूजन क्लियर हेतै। तऽ से छै, एहि लए हम सब दर्शक सबके रिक्वेस्ट करबनि जे 27 अक्टूबरके 2023 27 अक्टूबरके ई रिलीज भऽ रहल छै अपन मधुर मैथिलीके यूट्यूब चैनल पर आओर कतहु नहि। तऽ एहि लए कन्फ्यूजन बहुत लोक गोटेके इहो छनि जे कतऽ रिलीज भऽ रहल छै, कतऽ रिलीज भऽ रहल छै। तऽ ई सिर्फ आओर सिर्फ मधुर मैथिलीके यूट्यूब चैनल पर रिलीज भऽ रहल छै 27 अक्टूबरके। तऽ हम चाहबनि जे दर्शक बेसीसँ बेसी मात्रामे एकरा देखथिन आओर हुनकर कन्फ्यूजन जे भी छनि ओ क्लियर हेतै हुनकर। आओर I think youth सबके बहुत पसन्द हेबाक चाही।